रमल वाली, हे रमल वाली। हाँ। अबै छी कनी बाहर से। कहलियै चाह पी लिअ ने तऽ जाय। रह दियौ, अभी नहि। अबै छी बाहर से तब पी। कते हड़बड़ा गेली? कथी भेल? सुनू ना। कहू ना। तरकारी न है। आरो कुछो? नहीं, तरकारी कनी लऽ कऽ जल्दी से आय। अच्छा, होतै। कहैत छी का फास्टिंग नहीं करऽ लागब। हम नहीं पी ली चाय तऽ की करू, हम अपने पी लै छी। बाबूजी, चाय लेथी ना। ए, चाह ले ला। हाँ। हाँ बाबूजी, खाना की बने है? खाना से पहले कहै छियो, बौआ कनित रहै छी, बौआ के तऽ ध्यान दह। उतना चिल्लाइत थे बौआ, तू खाना के तोरा पड़ल ह। पहले बौआ चुपाबा तब खाना बनैहा। तब कनी तो हम कथी करिए के क्यों धरे वाला है ये नहीं। तो बौआ के चुपा लिहा आ तोरा जथी मन हो तो जथी बना लिहा खाना। ठीक है के होते। जा। ठीक है के लू। बिल्टौआ, बिल्टौआ रे, बिल्टौआ। ये ई ढोलपुर वाली के आवाज बुझाई है। बिल्टौआ। कबे घरे नहीं है। की भेलै? अहे रे बा। खाली कहि देबै ना है। बिल्टौआ रे। पैसा लाबर में पैसा ल लै छै। काकी छी? हाँ, बिल्टौआ कतऽ छ? न है घरे। कतऽ गेला? घर ही है, कहल की कहला जे न है घरे। ए, घर ही छै आ तोरा कहल को कहेला नहीं छै घरे? हाँ। बजा तऽ बाहर में एक बेर। हमरा से नहीं आए। हम घीच कऽ अनबौ, तोरा नीक लगतौ? आनि सकै छी अहाँ घीच कऽ। तोरा कहल को घर में नहीं छै। गे माय गे। बिल्टौआ रे, बिल्टौआ कहाँ छै बिल्टौआ? कहल के नहीं कहला की जाने गेलिए कहाँ है। गे दैया। बिल्टौआ कतऽ छै? जल्दी हमरा कह, हमरा मन नहीं लड़ा। गे दैया, कतऽ बिल्टौआ, कतऽ गेलिए ये, कतऽ चलि गेलिए? सुनू ना। म्याऊ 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 या हाय। ए, घर से निकल, घर से निकल। गे माय गे। गे मोस मोस खोजै छली। ए, तोरा चौकीदार में देख के मुस कहै छल कि हमरा नु देख के नुका गेलिए तू। नहीं, ढोलपुर वाली आइ गे, गे तोरा एतेक हिम्मत जे हम अभी मुस खोजै छली तो हमरा घरे आ गेली आय? जखन पैसा लेल हमरा घरे गेल छली तखन तू नहीं आयल छली हमर घरे। केहन पैसा? अहाँ पैसा लेने छियै? कहाँ? चलू बाहर चलू, तऽ ओकरा से फेर छब छै। चलू ने बाहर, चलू ने, फेर छबै हमरा छियै। पैसा नहीं भेटलो मौगी तऽ तोरा हम छोड़बो नहीं। चल बाहर चल। गए तोहर ढौआ हम लेलियो कहिया से पहले कन। याददाश्त कमजोर भऽ गेलो तोहर। गए तोहर याददाश्त कमजोर भऽ गेलो है? कहिया लेलियो ढौआ तोहर हम? अरे, 1.5 महीना भऽ गेलो हमर पैसा लेला। 50,000 रुपया जे लेली हमरा से, याद एलौ? देख ले मोटकी, एको टका तोहर हम नहीं लेने छी। झूठो के जे कहे याद एलौ से फिर देख लिए। रे, केहन भऽ गेला रे? हमर 50,000 कहलियो ई एना लेपचो दिया दे तऽ सेहो नहि दियली। टोला पड़ोसा के कहि कऽ, हमरा बहुते जरूरी पैसा के काम छै, हमरा दऽ दे ना। है तऽ नहि लेने है तऽ कथी मंगने छी तखनी से? नहीं है कनिया, हमर पैसा लेने छै। गे, तोरा पैसा के जरूरत हौ? हाँ। कते लेबे, कते? अहाँ देबै? हाँ, सुइद पर देबै। आ देखियौ, हमर घरवाला कते निमन सुइद पर अहाँके पाइ दऽ रहल है, काम चला रहल है। आँय? तोहर घर वाला एक नंबर के घुसखोर छौ। हमर 50,000 रुपया लऽ कऽ हमरा कहै छै देबौ। तोरा हम छोड़बौ नहीं, बुझली ना? हमर ए, पैसा लऽ लेला। केहन केहन, ए, चुप ना। खसुआ के केहन केहन के बच्चा लेलिए से देबे नहीं के लिए। मोटकी के हम दऽ दै छी, चलू। ये सुनू तऽ। की भेल? साँचो ने ओकर पाइ लेने छियै? सुनलिए नहीं? कहलिए तऽ केहन केहन के लेलिए से देबे नहीं के लिए। ओकरा दऽ दै छी हम, छोड़। सामान के दुकानो सब घटि गेलै। दोकान में सामान सब आने के सब केहन आदमी सब है, पैसा खा खा के रह जाए, दोकान में से उधारे सामान ल जाए है। भौजी एगो फेंटा दू ता। फेंटा लेबै? हाँ। बिल्टुआ के देखी छियै? हाँ। कथी कहू, 10,000 के सामान ले ले उधारी, अबे न करी, 2-3 महीना से नहीं करी, अबे न करी। ए बिल्टुआ के बात करी छी? हाँ। अहाँ जैसन के केते कोई के पैसा खा के बैठल ही, बुझू अहाँ के पैसा बुर गेल। कि हम माय, ये हमर घर वाला विदेश कमाए आए, पैसा बुरा लेल के। हमरा फेंटा दू जल्दी। पैसा बाद में ले ले। ठीक ही बजल खसुआ टुनकी वाला लकवा वाला मिलती तो उठा उठा पटकबै। कन्या। हाँ बाबूजी। पानी भरी छा? हाँ। हम अबै छियो तनका बिल्टौआ लन से, तू खाना उना बना के रखले रहिया। ठीक है, क्या होते बिल्टौआ घर कथी कर जाही के बाबू? बिल्टौआ के नाम तो बहुते सुनने छी गांव में, हम बुझाया बाबुआ के ढौआ के ठकने भने के ठकने बुढ़वा के हम मंग देबे नहीं करत रही के। बिल्टौआ भाईजी, ओ बिल्टौआ भाईजी, बिल्टौआ भाईजी कैला बजे लिया ना फोन करके? कथी भेलै कहू ना, कथी भेलै? कैला बजे लिया हमरा? रे भाई कथी भेलै? रे हम नहीं जीबो। कथी भेलै? रे रे घर में एगो अन्न के दाना नहीं। कैला? जकरा लमन काज करे छी कहल के पैसा देबो, लेकिन अभी तक धौर नहीं देलकै या? अभी तक ढौआ नहीं देलकै। काहे लागी नहीं देलकै या? था नहीं। रे भाई जे हो से द के काज चला देना हमर। अखन जैसे हमरा लंग है हम अहाँके दै छी, ओकरा से अहाँ काम चलाओ, बाकी जरूरत पड़तै तऽ हमरा कहब। नहीं टेंशन ले, जे टाइम तोहर पुगतो तैसे पहले तोरा हम दो। अहाँ रखू अपन काम चलायब, कोनो बात होतै तऽ हमरा कहब। ठीक भाईजी? होतै, ल चलै छी हम। फेर एक आदमी के बलि के बकरा बनेलिए, एको रतनी अहाँ के काम हमरा नीक लगैया। हे अहाँ के नीक लगला से होत, जे खाइ पीबै छी हम तऽ देबे करै छी। की भेलै? हे इहो एकटा बड़का कला है। लोक जाइ है 2 घंटा काम केलक, 8 घंटा काम केलक, बाप बाप कऽ कऽ मेहनत केलक। हम कनिका नोर टपका लेली, कनि एना कऽ कऽ मुँह कऽ लेली, आबि जाइ है ढौआ। अहाँ की जाने गेलियै हमर कला केहन है। बिल्टौआ, रे बिल्टौआ, भदैया बुढ़बा के माय के बिल्टौआ, ओकरा की कहबै आब? भदैया रे बिल्टौआ, दियो कठुआ इनके जतऽ से देबी ततऽ। कटहर ढौआ देबे। ई सुनू बिल्टौआ, की बुझल? रे बिल्टौआ, आब दियौ सार बुढ़वा के मुँह देख लै छियै। बिल्टौआ, रे बिल्टौआ, बिल्टौआ, रे बिल्टौआ, देखी जाओ सुन तो आई। बिल्टौआ, रे बिल्टौआ, सुन तो आई, देखी जाओ। बिल्टौआ, रे बिल्टौआ, बिल्टौआ, रे बिल्टौआ, एकरा कान में की भेल है? बिल्टौआ, रे बिल्टौआ, कन्या। हाँ काका। जा कन्या, बिल्टौआ कहाँ हो? आ ई के है? ई बिल्टौआ है? हाँ, की जाने गेलियै की भेलै नहि भेलै, राति से एहने ठहरे के ठहरे नहि, बजै नहि, भूकै गे my. आय एकरा कुछो न हो सकैया, किछु नहीं होतै, पहले हमर पैसा दू। एकरा किछु नहीं भऽ सकैया, हमर पैसा पैसा ला पैसा, कैसे एकरा कुछो होतै? आय की भऽ गेलै एकरा? के मारैया हमरा ए अरे बा कनिया एकरा कोन बीमारी भऽ गेल छौ की जाने गेली नहीं बजिए मतलब करिए बजैयू ना काका बा की भऽ गेलै एकरा अरे बा रे पैसा लाना पैसा रे पैसा दे ना ओ बा ई पैसा लेके ई की करी है रे कनिया कहो ना पैसा देती हमार ये सुनू ना हाँ ये गदया गदया की भऽ गेलै हमरा घर वाला के क्या माय गे बा रे किछो नहीं होता है हमर पैसा दे लाख उपाय हम ना लेबे पाई जान रहा तो लाख उपाय होत छिछियैनी वाला कहाँ के नहीं तन देखली ना बोलवाली तोरा कहलियो रे तू हमर कला पर भरोसा राख कथी 5 मिनट, बस 5 मिनट नटंकी, तकरा बाद ढौआ माला माल कऽ देबो तोरा। तू टेंशन कैला लै छै? आ रहलै खाय पिए के गप, रे सार एते के लेलिए से देबे नहि केलिए, तोरा दऽ दै छौ। चलू।